देखी भाई केहन होय रौदा भ गेल से मन नहीं करे है बाहर जाए आ अबै छी त एकदम दिमाग खराब भ जाए। हां छुरी आनि दियो लेना फोन अच्छा कखन त इहे फल है खाओ हम त काम कर। हां कनी आब हम बैसू हम सब अकेले खाएब नहीं काम है किचन। अहाँ बात नहीं बुझै छियै माय के कहब है शुरुए से कहै है जे बेटी पुतोह में अंतर नहीं त बेटी संगे खाए त पुतोह के नहीं खते हैं। हां खैते की त बैठू ना तू बैठ तीनू गोरा बैठ के खा ले आ तोरा देह हाथ दुखाइ छलो तू बाहर नहीं जो तो घरे में रह। हम जाइत देबै ना हम बोला ना हम काटि दै छी हाथ छोड़ दही ना, काटि लै छी ना। काटि दै छी लाओ हम काटि दै छी दही दही माय गे कहलियो जे ससुरारि में हमरा सारि के बियाह है तो बियाह में केना जेबै? हम लता कपड़ा दैये देबो 5000 रुपया भार साथी दऽ दी कोन टेंशन है? ठीके कही ना। हां ठीके कही। अब दही कीनू चूड़ा कीनू पूरी पकाओ तेर समय ककरा लगने है? ए ओहनो चल जेते जेना कहल के ना माय। हां ठीक है वही ना और बैठे आ दीदी के दीदी के देख मौसी घर लागे छी के छै बड़ नीक बोलो केहन छै? हम ठीक छी खुश रह खुश रह गोर लागे छी खुश रह खुश। दीदी आगे कनिया जखन तक नहीं ना मुंह उघारने रही हो तोरो सामने में आई केहन ब्लाउज लेके नहीं कनिया अथी करा ना पुतौ छ नया नया बियाह भेलै काहे लौटी काहे बा तू तो कथी कुछो नहीं सिखै छ बा सिखाबै नहीं छी ये बेटी पुतोह में कथी अंतर है? या या बैठ बैठ बैठ। तैयो बेटी बेटी होय है बुझले पुतौ पुतौ अपन जन्मायल अपन जन्मायल दोसर के दोसर की कनिया पानी उनी नहीं पूछबा की? हां पिएबे आई कोन संस्कार के अंगे केना करू के छोड़ू ना 2 दिन ला आयल है बर्दाश्त करू कहू चल जाए बर्दाश्त त कने छी पानी दियो जल्दी से। मौसी हां घर सब ठीक है? ए हमर घर कथी रहत वो बुझले बात है हमर कनिया नहीं बुझै छी केहन है से मस्त। हां से त बुझै छी पानि तानि देबा या 10 दिन के लड़ाई झगड़ा करैत रहे तेहने हमर की कहियो दीदी के सब दिन मुँह टूटी करैत रहे तै दुआरे हम तोरा समझबै छी की करैला पानी लेबै मम्मी। मम्मी कहतै कि my कहतै? ओहे my कहा ओहे my my कहऽ पड़ै है। My. हाँ जमाना कतनो बदलि गेल अपन संस्कार नहीं बिसरऽ के चाही। तू कते बजने छै तब तोरा पुतोह जरे नहीं पटे हो गई? लाओ गिलास। कहाँ पीने छी पीते छै ना। गई एकटा बात हम देखी बेटी बेटी होय पुतोह के जे ओते बहसेबे ना तोर माथा पर चढ़ के तांडव करतो। हमर देखै छी बाप रे बाप तते मान लेलियो तते हम ओकरा पूजि लेलियो अखन हमरे मुँह मुँह जवाब दे। नहीं गई हमर पुतोह बड़ नीक है हम सब मिल कर रहै छी। अखन मिल कर रहै छी ना देख ने कनी दिन बाद हम तो कथी कहै छी हमरा की शंका बुझाय हो ई छोरा हाथ से गेलो तो तोहर बेटा तोहर हाथ से गेलो हमरा बुझाय है ससुराल में पैसा जमा कर दे सब बुझली ही तू ध्यान नहीं दे छी अखने से ध्यान जे देबे ना दीदी तहन बाद में ठीक रहतो बुझली ही। दू ई बात सब छोड़ जो जो आराम कर ग। नीक बात कहै छियै त हम त आराम करबो तू आराम नहीं कर बेटा के कनी हाथ पर राखी। हमर घर सब दिना कते निमन रहै जहिया ई मौसी चलि अबै तहिया उम्हर से उम्हर उम्हर से उम्हर बात केलक सबके घर में टेंशन टेंशन कऽ कऽ दे। बेटा रे। हाँ मौसी कतऽ बैसल छी? हाँ कहलियै कनिका हवा लगा लू। ई बाप रे बाप कते गर्मी है बात तो छोड़। तू अपन हाल चाल कह केना हो छौड़ा केना है कनिया केना है? ओकरा से बात नहीं कर हम तो तंग आबि गेल छी की कहू। एकटा बात कहै छी कते कमाइ छी तोरा अखन कते कमाइ है? के हमरा? हां कमा लै छियै 40-50 हजार। आ बचाबै छै कते? बचेबै कैला माय के दऽ दै छियै आ घर के खर्चा सब होइ है। देखी तू आब बच्चा नहीं छै बुझली आ बड़का भेलै तोहर कनिया एलो काल्हि के दिन में बाल बच्चा हेतौ अपना ला जे पैसा नहीं रखबी आ खाली कुचुर कुचुर माय के देबी तऽ केना जिंदगी चलतौ? आँय तोहर मताइ ठीक नहीं हो बुझली हम नाइने टा के चलते तहिया से चिन्है छी ओकरा बुझली तऽ अपना ला पैसा राख बचत कर। ठीक है तोहर बात बुझली। हाँ। लेकिन my है त my के हम की नहीं दिए कोटा ढुआ। 1-200 रुपया दऽ दे ने, बाकी पैसा अपना रख। आ तोरा यदि नहीं होय त हमरा दे, हम किस्ता खोल लेने छियै। हाँ हाँ ठीक है ठीक है, जो हाँ। घर जो घरे जो हवा लग देख छै त हवो बंद भ गेल। हमर बात के ध्यान दी है। हाँ हाँ जो हाँ आइ काल्हि के जमाना ठीक नहीं बौआ। हाँ जो हाँ तोरा नीके बात हम कहबो, मौसी छियो कोनो दुश्मन थोड़ी छियो। नहीं नहीं मौसी छ तू। हाँ खराब बात नहीं कहबो, बचत करना जरूरी गेट है। लगो ना मच्छर घुस जेतो घर में, जो ना मच्छर के माई के नहीं दिए के चाहिए। हाँ ठीक, बुझली ना हमर बात। हाँ हाँ याद करिए। बड़ बुद्धि आए ताहि दुआरे तऽ अपना घर में पटरी नहीं खाई आ दौड़ कऽ दीदी घर आबि कऽ तऽ जे से अथी करैया झगड़ा लगैया। कनिया हां कथी करै छियै? नहीं कुछ, बैठे ना। बैठे छियै, अहाँ बैसू ना। देखू है एकटा बात कहै छी अहाँके, अहाँ हमरा एते पसंद छियै ने कनिया, बियाहे में अहाँके देखलियै तखने हम मतलब अहाँके बड़ पसंद केने छलियै। लेकिन अहाँके जे साउस है ना, हाँ बियाहे में हमरा कहि देने छलै कथी हमरा नहीं नीक लागलै कनिया। लेकिन आब बियाह भऽ गेलै, आब कथा भऽ गेलै तऽ आब कथी करतै? अहाँके साउस जे है ना बड़ा गड़बड़ है। नहीं my बड़ नीक है, आइ दिन तऽ अते दिन भऽ गेल हमरा कुछो नहीं कहलकै। अखन नया छ ताहि दुआरे तू नहीं बुझै छ, घरवाला के कला नहीं समझाबै छै। ओहो तऽ बड़ नीक है। से बात हम नहीं कहै छी, पैसा कौड़ी जे कमाए है से अपना हाथ में अपना मुट्ठी में राख, बुझला? अपना हाथ में राख, साउस के केला दे। My guardian भेलै ने। गार्जियन है तो 200-300 घर चलाबऽ लए देते ना, आखिर सब काम तो तूहे करै छ ना। देखै छी जखन तखन से ठाइन जकाँ बैठल रही। हाँ बैठल तऽ रहै, कान में एते एते बड़का बड़का सोना के लगेने, तोहर कान देखी तऽ रोल गो, बुझला? हाँ मौसी बात तऽ ठीके कहलिए ग, मायरी एनी टाइम बैठले हमही करै छी सब काम। तब आ यदि कनिया हमर बात के विश्वास नहीं लगे ना तऽ जा साउस के कह कि एकटा काम कऽ दे, लेकिन कऽ दे देखै छियै। देख हम ओकरा एतबेटा से चिन्है छियै, बड़ गड़बड़ है, तू नहीं बुझै छ। हम तऽ तोहर केहनो तऽ मौसी मौसी साउस छी ना, ताहि दुआरे तोरा हम अपन कनिया जकाँ मानै छी, ताहि दुआरे कहै छियौ। हाँ घरवाला के मुट्ठी में राखी, घरवाला के हाथ से बेहाथ होय नहीं दे, बुझलिही? हाँ होते, बुढ़िया काज नहीं हेतौ, घरवाला काज हेतौ। हाँ मौसी तऽ बात ठीके कहि, देखै छियै कभी माय के काम हाको कथी कहै ही के। कनिया कनि पानी द। अनि काम करै छी लऽ लियौ ने ताबे अपने। आँय काम करै छी अपने लऽ लियौ ने ताबे। तू देबा तऽ कथी होतै? अपने लऽ लेबै तऽ कथी होतै? कैला एते तमसा के बजै छ? तमसा के नहीं बजतै तऽ एकटा बात कहत तऽ my, खाली हमही काम करियै घर में। एना केला तमसा के बैठी बजै छ? केना नहीं बजतै तमसा के? काम करते करते हम दुबला गेली पूरा, अपने रहै छै खाय तऽ थकाय के बैठे। कनिया मुँह सम्हारि के बाज, तोरा हम कथी कहियै तोरे जब तमस के बजै छ? हमरा गधा जकाँ खटाबै छी, अपने खा खा के बैठल रहै छी पारा भऽ के। कैला तू अते पिता के बैठ, तोरा से कथी मंगलियो? पानी के गिलास मंगलियो? अपने वाला तऽ हाथ में कथी घुनारी भऽ जेतै? हे अते अथी कऽ कनि बाज। कैला नहीं बजतै? गधा जकाँ हमरा खटाबै घर में सबके। हे कनिया बेसी चढ़ि कऽ नहि बाज, हम तऽ अखन तक छोरा के बोला के तोरा धोलाइ करे। हाँ मत बाजू ना, हमरा खून करवा दू ना तब खुशी मिलतै अहाँके। चढ़ि बैस के बेसी नहि बाज, देखा दै छियौ हम तोरा। कैला नहीं बजतै से गधा जकाँ खटाबै हमरा सबके गए कथी के हल्ला भेल? कथी भेल my? एकरा ते पानि मांगल हम एकरा से तऽ 9000 के गारि करैया हमरा। तोरा दिमाग नहीं हो? कथी तू बुझै छी गाय? अरे खाली हमे घर में खराब छियै। खराब छियै? My के तू केना गारि गारि पड़ै छी? तऽ my मौसी लग जाके हम बुराई करबै तऽ पीट नहीं लहतै। फेर से वास्ता? मौसी लग जाके my हमरा दे चुगली करी यहाँ ने वहाँ ने तऽ बुरा नहीं लगतै हमरा? नहीं रहे पसंद तऽ बियाह केला केली ते दिन में। मुँह चलै है कला चलै है। सिवाज हम तोरा से कर दे। बात सुन ना, बात सुन ना, देखै छी केना करी है। खाली हमे खराब लगै छै सबके घर में। My कथी बजै छलै मौसी लग पूछू तऽ पहिले मौसी के। ए हाँ ई मौसी के काज है मटिया ते धारक। अब हमरा की पता? मौसी ये मौसी छै एरिया लगाय हैं सब गोरा एके जगह कथी बने खाइला? कथी तू कहलियै कनिया के? कहाँ कुछो कहली हम? नहीं कुछो कहलियै, अपना घर में नहीं पटे हो तोरा दुनू सास पुतोह के, तू एता आबि के भाड़ा चलि अबै छै। हम कहाँ कुछो कहलियै? हम कुछो कहली कनिया? है सब साथे वास्ता कथी बजलू से? कैसा है कि मम्मी खराब है ये ना वो ना, आ पैसा वो घर वाला के अपना ला राखू नहीं दू, से बात सब कहै छल मम्मी। हे आज कहू छी घर में जाके जे है से नहीं खेनाइ हम तोरा पचैयो। गे दीदी गे हम कहै छलियौ न पुतौ ठीक नहीं हो। ए चुप, हम कहै छी तो हमर घर बिगड़ायल छै। यानी सुन, अपना घर में पेट नहीं भरी है, जाबत चारि अंगना चुगली नहीं लगेली ताबत मन नहीं ठीक भेल। हम ककरो कुछो नहीं कहने छी, बाजर गिर पड़ो। बाजर के मुंह झूठ केना बजै छै? तो हमरा जाके कह गेले है जे पैसा अपना हाथ में राख, माय के दही। हां से बात कहल कुआ। लड्डू एकरा घर से निकाल, ये हमर बहिन नहीं है, दुश्मन है। गे दीदी गे ओना नहीं कही ना, हम नहीं हम कुछो कहने छियै। तो चुप ना, तू अपन सफाई नहीं दही ना, जो ना अपना बेटा पुतोह ला जो एता सर देखी माय तोरो ला जाके चुगली केलकौआ, ओकरो ला जाके कहलकैया आ हमरा जाके दूरा पर गेलैया कहल। ई एना करते त घर बचते कि बिगड़ते? चुगली लड़ाई जे मौसी, मौसी के नाम पे तू कलंक छे, बुझले कि ना? मौसी छे तै दुआरे छोड़ दै छी, आ यदि दोसर कोई हमरा घर में झगड़ा लगेतै त चरसा बिगाड़ दीती। रे तो संस्कार कत गेल रे? मौसी जने ना बतियतै तो मौसी के कर्तव्य करै छे, निकल हमरा घर से। केना कर से दीदी गे, देखी ना केना करे तोर बेटा। दीदी देखी ना हम बहिन नहीं नहीं देन छी, तोर चाल बड़ खराब, तो निकल हमरा घर से। गे दीदी निकल गए सर। सुन ना के नीक के कखनो पैसा दे आ तू खराब छे तो निकल हमरा घर से। नहीं सुनै छी हमरो कान भरि देलकै झूठ के। दीदी तो बात बुझ ना, हम तोर बहिन छियो, बात बुझ ना। जब तभी घर में झगड़ा केल आ भागल बहिने लागल आबि के ओकरो घरे फेर ने झगड़ा लगा दो वही बाजी जका। सब दिन एक एको कथू भेल कम तो वही लगा के झगड़ा लगौल। कल आ ई नहीं है ऊ नहीं है my बात नहीं हम सुनै छी, निकल। लो अपन काम। दीदी हमरा माफ कर दे, कहै छी ना आई तुम बात नहीं आज हमरा घर नहीं है। हम गोर लागै छी गे दीदी, हम जो ना कथी गोर लग निकल बे। My अरे तू कहाँ से चल एले रे? हम उड़ के लिए की कहियो एता आबि के झगड़ा लगबैली। ओ भैया एकरा तो परेशान छे, घर वो झगड़ा कर के एता। चुप ले। कथी चुप ते गे? सच्चाई गप तोरा नहीं गलती नहीं बुझायो जे हम गलती करै छियै। आई आई बहिन नजर से गेले है, काल्हि खन नैहर से जेबे सबते से जाके तू अंत में अपने घरे काज लगतै। हमरा माफ कर दे। हम नहीं माफ करबो बेटा के, कहिया जो दीदी के अपना हम पुतोह से गोर माफ लागै छै, आइ के बाद हम कहियो नहीं एहन काज करब। नहीं नहीं जो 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 नहीं नहीं माफ करबो। आ तोरा ई कथी भेल जता तता झगड़ा करबै छी गे? एको दिन दिमाग ने ह। हमरा घर में सब दिन झगड़ा होइत रहे त हमरा एना लगे है कि हम दोसरो के घर में एहने देखी तै दुआरे जाई ना सबके घर में भारी गेला। तोरे कारण से ना हम कहियो फांसी लटक के मर जबो। तो बढ़िया होतो ना बेटा मर जतो त। से बात नहीं बो, हमरा से गलती हो गेल, हम माफी मांगे छी दीदी के, माफ कर दे हमरा। हम आइ के बाद एहन काज कहियो नहीं करबो। कनिया ये है हमरा माफ कर दो, हमर बेटी दाखिल छी, हमरा माफ कर दिए। तोरा अपन गलती भ गेलौ ना? हां हमरा स्वीकार करै छी, हमरा बुते गलती भ गेल, हम भी पागल छियै। लड्डू ले ले चल चल ला चल ला चल। नहीं के दीदी हम चाहे छियो घर। नहीं चलो ना मौसी। चल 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 ए रे चल चल खाना खा के तकरा बाद जाई, आइ दिन सोहन काम नहीं करी। हम कहियो नहीं करबे दीदी के, हम माफी मांगे छी तोरा से। खाना खो, अपन घर देख, अपन राजकाज देख। चल भाई चल। देखै छी माय केहन करै छौ, आब सुधरि गेल।